जोगी बन के आया रावण पंचवटी में सिया हरी भिक्षा दिया भिक्षा दिया। ई गीत सिखलिया ना। गै माय ये सिया- गीत तीत हटाओ। कथी? हे सुनू ना, ई ढवाली है। हाँ। आ जाओ माउस लेना हो 2 किलो, हमरा माउस खाए के एते इच्छा करे है। सपना में देख लिए माउस खाइत से हमरा मन तो ललचा गेलै। हमरा बुते नहीं होत, हमरा खाय के रहैया तब आलू सबर करू, धन जमा करै छी आ तोरा खाय के तब ना बा ले धर। नहीं लेबै? नहीं, हम लबै छी। नहीं लेबै? नहीं। केना नहीं लेबै? हट। हल्लो तने तोरा हम गानी ने पकड़ली तऽ फेर की? तो लाइव दियो ना। ओ प्लीज। ना कैला करै छै। देखी, तोरा खाय के मन होइयो, कहियो काल हमरो खाय के मन करै। हाँ। तऽ शपथ खो जे जखनी हम कहबो तखनी हमरा ओ चीज आनि देबे तऽ। हाँ, अहाँके क्रिया। हमर क्रिया? हाँ, अहाँके क्रिया। हमहूँ तोहर क्रिया खाइ छी। तो नहि आनि देले तऽ तो मरि जीहे भेला। ई अखन अहाँके खायके है कि नहीं? हाँ, खाइ छी। हमरो खायके, हमरा कते मन करे खायके। जाउ लेने आ, हमरा भूखो लागल है बड़ी जोर से। बाप पेट रे में बाबर भूखनी के बेटी छै गए। तोरा से निमन तऽ बकरी जे खा कऽ पौजो करे है, कनिका काल बैठे ही जब मुँह चलते रहै, कहै छै मुँह सुखले पेट भूखले। आ सुनू ना। हाँ। आ एकटा बात कहि दै छियै। कथी? जाइ छी माउस लबला। हाँ। माउस दोकान में जायब, लेब आ सीधा आयब। आ रास्ता में जे बतकाहा करे लगली ना, हाँ। तऽ हम टांग तोड़ब। हाँ, कथी हम पागल छी जे जहि तहि गाछ वृक्ष सब बतियाए? हम नहि ओहन काज कर जाइ छी। बामार कोन के रौदा है, लेबै आ लऽ कऽ चलि एबै। से है बतकाहा नहीं करब। भूख एते जोर से लागल है, बाप रे। मसाला वाला माउस खेबै, ग्रेवी आ भात बनेबै, कते ठीक लगतै खाइमे। हमरा तऽ भूख लागल। गे माय गे, हम केना कऽ के अभी चुल्ही बनैयै? सुकुमारी। ये लडुआ। आँय? ये नहीं आउ ना। जखन का जरूरी काम है, की काज है? या ना, कोन जरूरी काम अहाँके पड़ि गेल? कथी है? बैसू ने, कहै छी। ये हमरा काम छलैया, कहू ना। बाधो ने कऽ लेब, कोन काम भऽ गेलै अहाँके जरूरी? या कहाँ बैठब ला? तो चूल्ही जरल चूल्ही के रखने छी, दूर जाओ। बैसू ने इएह जा। हाँ, कह। हम कथी कहलियै, देखियौ ने, काकी पटा धऽ देलकै। हमरा चूल्हिए बनबनी अभी बन बना दियौ ने। गतिया गो, एगो चूल्ही के केना कते निमन तही बनैने, ओकरा मुंह जोड़ि दे, कनिका सुखा देतौ तऽ उल्टा के माटी लगा दिए। गे माय, तऽ हमरा बुते कहाँ होई? ई बुते होत हे। हम सुनले छी यहाँ बड़े नीक नीक जाबत चूल्ही कहबै बनबै याबू याबू छियै। ताबत रहतै अपन काबू। हमरा ई सब कहबे ने करैया लोक से, तऽ हम कह देने रहिती। हाँ, तब ने कोई हमरा पूछतै के चूल्ही बना देलकै, तऽ कभी लडुआ नहीं। हाँ, कहियो बुझलै निमन से। हाँ। हे, अहाँ बनबू, हम अबै छी। जाबे अकेले? तऽ बनबू ने, हम तुरन्ते चलि आयब। यहाँ ताबे बनबू। हाँ, तऽ अहाँ ठीक है। बनैबू जो। नहि रहबै ताबे चलि आयब। हाँ, आब देखियौ कते निमन भऽ जेतै। अपन जेहने पटा छलैया देहने तहिना भऽ जेतै। आइ काल्हिके केहन कनिया बहुरिया है। आरो बा। चूल्हियो ने। आय हो। हाँ। दोसरो के घर में ऐसा चूल्ही बनबे ला? तोरा कथी बुझाइ हो, तोरा चूल्ही बनाबऽ के हँ? नहीं नहीं, मजबूत ठीक काम करे छ। हाँ, देखी ना, कहलकै या तऽ कहलियै बना दै छी। भगवानो कौन है, सब गुण तोरे द देने है। ये यार, ऐसे देबा हम। एगो गुण नहीं देने है। कथी है? बच्चा जन्मावे वाला। उहो रे टोटी वाला कहीं के, मसरुआ कहीं के, वहन बात बाजा वाला केरा हैं क्या बाजा वाला कि हमरा बहू नहीं है, कि हमरा घर परिवार नहीं है, तो जन्मा के हमरे हुआ का रे गानी वाला कहीं के। चुपे चापे रास्ता धका जो जिस कहबै आ जेना हम एकर सर सर होइ जिनी रहिए तेना हमरा करैया बजर खसुआ कहीं के। सही बात कही त बकबका के लगे। हां। तऽ लगतै नहि, निकाल। चल ना, हम घरे चूल्ही पार दिया। कैला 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 पारि देबो तोरा घरे चूल्ही? हमर माय मुँह कान सम्हार में राख। हमर माय नहीं घरे। नहीं हो घरे तऽ नहीं हो घर। बात बजिया बाप जेठ कहीं के, ओहन ओहन बात बजैया। गिफ्ट में दुगो ओढ़नी द देबा। ओढ़नी ओढ़नी देबै तो? ओढ़नी देबे? नहीं जा ना। देबा। बाबू का कहबै ओते बार दम हो तऽ जो ना, बियाह कऽ के देखा देना, तब ना बुझबा। या तीन टा के छेक या तऽ या या तऽ गाड़ी वाला अखनी चूल्ही नहीं रहते बनबा के तऽ चीर का सुखा ला धऽ दीती। गै माय के, कते बेर भऽ गेलै, कहाँ गेलै मर्दबा? ना भूख से पेट बुझाए ना फूलि गेलै, गैस भऽ गेलै। माने गई गोरी कहाँ नमा तोर पूरे बहुत या बा। सपना। हाँ। भैया के देखली हमर एकरा? भैया के? हां, देखियो ना, कोनी चली जल्दी आवेला, कहाँ आले? भैया के देखली मनता घर में चूल्ही बनबैया। कथी? मनता घर में चूल्ही बनबैया। वो कोड़ीवा के हम भेजने चले मौसा ना के ओकरा घर में, ओइ सौतीन के घर में चूल्ही बनबे ला कहने छलियै। आ हमरा की मालूम, हमरा कैला आते घर में आछी त। अहाँ अपने घर में से अहाँ जाओ। हाँ। ताहि दुआरे हम एकरा कतऽ ने भेजैत रहै छियै, मन तऽ करे बोर्ड लगा छाँटि दियै। या बदल या बदल, हम देखबै छी तोरा। तो तोरी के कहि देलकै, कतऽ रे कतऽ भागि गेलै, बिला गेलै। बक, एहन कतौ बात भेलैया ये आदमी के? एना का मुसीको के ने आइ काल्हि के कनिया बहुरिया के लूरि ढंग कुछो नहि। जल्दी जल्दी हम मुँह जोड़ि दै छियै आ निकलि जेबै धाँइ दबल, बड़ नीमन रहतै। गदैया गई है है तो छी। तोरा की कहने छल? की कहने छल तोरा? मसला वाला ना तऽ मसला वाला केना नहि गेलही? देखी ना, हे मांस वाला के कि ने ठेहा में छलैया, गंदा लागे, कहलका कनिका काल रुकल आ तै। हाँ, रुकल आ तऽ कथी? देख, देख। माउस वाला कथी मनसा है? माय गे। मनसा है। गैया, गैया। आय मनसा हौ। ओना रे मारना। वो तो भूख लागल हमरा, पेट में चूहा बिलाई कुत्ता सब कूदे आय। तोरा कहलिए मौसा वाला एक साल पा तोरा। देखी त गई है ओना ने कोने मारना कहिका? गई, ओना ने मारना। ले। देखी गई, एना कहला मारै छै गाय? आय लोक सब देखते, दोसर घरे मारै छै, कथी कहतै? कथी कहते? दोसर घर आबे के तोरा कोन जरूरी रे? तोरा कहै छले मौसा आनला। भगवान डाल। जबर में तो पेट ने या my गई जा दिया। कतऽ जाइ छियै? जाइ छियै गोबर आनऽ। आजकल भेटबो नहि करै छियै, बड बिजी रहै छियै। हँ, बड़े बिजी रहै छियै, की कहू, चूल्ही बनबै छलियै। चूल्ही बनबै छियै? हँ। अहाँ तऽ कहने रहली हमरा नहि आबे बनबै चूल्ही। हँ, ए, ये तऽ ये। कहने रहली नहि। ये। हँ। अहाँ एहन गप करै छियै, अहाँ घरे लडुआ के पिटम पिटा उठौने अइ घरे। गे my गे, चूल्ही तऽ नहि फुटलै या? आब हमरा की मालूम चूल्ही फुटलै कि नहि फुटलै, ओकर घरवाली बड मारि मारे है। आइ अपना घर में जाके नहीं झगड़ा करते या? हम चूल्ही बनबला छलियै पठैने, देखते केना झगड़ा करे लगलै अंगना में। तऽ अहूँ किया ना अहूँ छी? केहन आदमी छियै? हँ, ये जाइ छी तऽ बड़ा समझाबऽ आबै छी, जाइ छी देख। चूल्ही बनबेला भीड़ भिड़ा दे, अपना घर से उड़ जाए। अपना लुरि रहे ने तऽ कथी करबै? हाँ, तोरा बड लुइर हो, देखै छी तोरो। जा देखबे गोर तू? लगै छी गे। देखबे हे तू? देख ले, हाँ, देख देखबे ले। हे? तोरा कथी करब भेजली, तू कथी करऽ देखियौ, लगले? बात कहाँ नहि कहने केलियै। छलियै, बात कहाँ नहि करियै। के होतौ? बहू होतौ? अरे, नहि, बहू नहि, होतौ? अरे, नहि। बहू होतौ? हमरा चूल्ही कहल- पारऽ लगली ओकर। सुनना, गप समाज के काम जे नहीं करे तऽ लोक ओहो रे ओकरा कह दीते। हाँ। ताहि दुआरे हम आ केलियै। घर वाली के काम नहीं करबी? पहले घर वाली की गांव समाज? ना। आँय? पहिले घर वाली तब गप समाज। हाँ तो घर घर वाली के भूख के तऽ ओना ओना ने मार दे। ए, गे my गे। गए, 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 बता दे। की कर देलकै ग? देखबे तू? ए, आके निर्लज्ज लाज नहीं होइया? आय दोसर के साय के घर में राख के काम करबै छी। ये ओना बजै छी तेना यहाँ के केकरो से काम नहि लगै हवा। तो वो ना हमर घर वाला कोनो काम से निकलल छलै तऽ बीच में रोकली टोकली कैला? आय चूल्ही पारला हमर घर वाला कोनो यहाँ के दियादनी है? आय तहन एगो काम करवा लेली तऽ बड़ा अहाँ के पहाड़ ढहि गेल ग। नहि कैला यहाँ दरमाहा दै छियै काम कराबेला? आय तब नि केकरो जेना यहाँ के मोल मेल होय हवा गांव समाज ए में की। यहाँ के बड़ मेल होय है, गे बड़ my गे, मेल। चूल्ही फुटलै तो? कि नहि, हमरा तऽ कुछो नहि चूल्ही फुराइ। बचा देली, ओते माय मारल कहियो, चूल्ही बचा देली। अरे अरे। देखी देखी, बना ने। चूल्ही बचा ये कैला मारै छियै? कैला दर्द होइया? दर्द होय तऽ हमरा मारै छी एना ओकरा। झगड़ा करै आय, छी। चोट लगे तुझे तो दर्द मुझे होता है। हाँ, एहन फकरा अपने घर में जाके पढ़ब, हमरा घर फकरा में नहीं है, नहि। गीत है गीत। कहियो बाजिंग में टीवी देखने होता तब ना। ऐ कत गेलै टाटी वाला रे? क्या साल बच्चा था लाख या my या दैया गे, केरा भेल मेरा चरवा टोटी बोल। आय आय दाऊ मार दे कहाँ के। आय बाऊ बाऊ बाऊ, नहीं मार जाएगा गई और हेलो भाई, हम एकरा मारला हा? भाई, ए हमर बाप घर वाली तोरा मार तो हमरा मारबा? आ दिमाग रह सनका बता भल दुनु प्राणी है, एरे मुके खैन देलका। ए बच्चा के कपड़ा, सियान के कपड़ा, दुपट्टा, साल जार के कपड़ा ले जाय जाइए। ए, खाली हल्ला करबे, ठलबो करना हुची है। ए अहाँ नहीं बचू, कह देली, चुपचाप रहो। ए मोट कपड़ा, पातर कपड़ा, टोटी वाला रे नहीं समरे हो त केला आबै छै हम स्टाफ राख लेतियो ना बहू का एक नंबर के बहू का एक नंबर के ए ये पोती ला ला लिउ ने ये तोरे एक एकटा ये ये ले ये ले जार के कपड़ा ये ले मोटगर मोटगर ऊनी के कपड़ा सस्ते सुबिस्ते ये ले ये ले जाओ ये जाड़ा लागि जात ओहि दुआरे रेडी छी टंगने जे एक बेर भरि दही में आय रिकॉर्ड कऽ दही मुंह कैला है आय है कथी छै ए लिउ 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 कपड़ा लिउ याब जा याब गेला याब गेला सस्ता सस्ता जार के कपड़ा ले जाय जाओ ई के है नौकर है ए ए मालिक छी हम वरना नहीं बाजब बुझला सुनू ने ना मुँह बौआ सम्हाल ये के बात कर ये छोटका बौआ हाँ मुटकी कथी रे रे सामान लिए के तो ले भागे से अहाँ के ले बजै छी कहने चुप मारबो मुंह में आ गिरा देबो गुह में बुझली ही वही कोन आदमी है सुनू ना अहाँ के कथी लिए के कहू ना गंजी देखाउ ना गंजी ककरा ले हमरा ले अहाँ के लागी गंजी तो दही ना हाँ या लिउ उ नहीं लेबै उ वाला गंजी काली गंजी जन के तो वो हेबे है तऽ केला लै छियै नया लेबै तऽ उ वाला नहीं अहाँ ला नहीं छोट बच्चा ला मात्र है। बौआ लागी है बौआ के बाप वाला गंजी ना है ए ए शर्ट शर्टो नहीं है छोटका छोटका तब एगो चीज तऽ हेबे तऽ छोटका के कथी अंदर पेंट अथी गारमेंट के दुकान है ये आँय? कहै छै खाली छोटके बौआ लागे छोटका बच्चा के कट्टूक है गंजी है जंगिया सब चीज है तऽ जंगिया लेबै दियौ ने, जार के देखियौ ने एक पर एक सामान सब देखियौ ई अहाँ अपन बेटा बेटी ला सुरबाल सब लऽ जाउ एक नोर गेला बियाह भेबे नहि केलै तऽ बेटा बेटी कतऽ से औतै लेब कि नहीं लेब से कहू ना लेबै तऽ हाँ तऽ लेबै तऽ जार में अहाँ गंजी कथी खोजऽ अबै छी कि जार के कपड़ा लेब ई बुझाय फालतू आदमी बुझा निकल भाग। मैं जाइ छी तऽ कैला टाइम मारै पास करे कथी मूंगफली छी से टाइम पास करबै अहाँ बादाम छी छी टाइम पास करे वाली बुझाइ छी निकल तऽ निकल तऽ निकल तऽ कहै छलियै हमे बिजनेस करै छलियै तऽ नहि आय। हम बेचबै चुप तोरा बजैके अधिकार नहीं दोकान बिजनेस हम खार कैने छियौ हमर पूंजी लागल हमर भाई देने हन अथी पूंजी के लागी पैसा चुप चल ए जार के कपड़ा ले जाओ जाइए और से कटे बिकलू ये कट्टू गंजी कथी कहे सरबार सेलेस टरेक लियो ये चल चलो ये जार के कपड़ा ये ट्राउजर लियो ये ये जार चल ले ये थुर थुर कापब तैसे निक स्वेटर लियो ये अपनो लियो बच्चों के लियो ये लियो लियो ये ले ये ले ओ देखो कोन ढंग के मौगी है गए बाध वन में गिर गया हे बाप बाप का हाँ बाजियो घर है या सा चालू सबसे लास्ट ने हमरे घर है ले जा जा कोन ढंग के मौगी है गए आओ ले जाए जाओ जार के सामान स्वेटर जैकेट ट्राउजर जटरिया डाउन भ जातो त कहला बाबा गिर छै अपने के अपने के हमे गांव के घरबैया छियै ई घर के स्वेटर लेबै हैं? स्वेटर घर वाला ट्राउजर सब चीज लेबै दुपट्टा नाइटी है नाइटी लेबै सुबह तोरा तऽ बजक्कर छौ तोरा बाजा वाला भूत पकड़ने हौ ओहि बाध ने जब बाप बाप डिरियाइ छलै के लेतौ बाध ने ओ धान काटे वाला मारे मौगी औरी छलै तऽ हाँ लेतै नहि मौगी औरी छल उहे बात हम कहै छलियै कि चुप या नाइटी देखियौ ई नाइटी है हाँ तेहन तेहन मौगी सबके कोई लगे जे लगेतै ना पूरा एकदम चिकन लगतै दोरो फिट भऽ जेतौ डरे ने नहीं होती अहाँ के नहि अहाँ के घरवाली के हल्ला करू ना दौड़ जा घरवाली के बजबै छियै पहिले हमरा मन के चीज लेबा दे कथी लेबै अहाँ कथी सब है लियो ना है ट्राउजर लियो जार के सामान है स्वेटर लियो जैकेट लियो हुडी लियो ई ओढ़नी केना है ओढ़नी ओकर ओकरा नहीं छुइयो ओकरा नहीं छुइयो छोड़ तऽ दियौ छुबै ने तऽ केना बुझबै लड़की सबके सामान है तऽ लड़की के सामान नहीं बेचबो बेची छी तुम मर्दवा अच्छा, छै लेबै अहाँ लेबै लेबै हाँ देखियो दोसर के रहती ना तो 400 रुपया अहाँ के 250 रुपया करब। दूर जा मुँह तोहर बड़ चिकन हो है सिखबै नहीं छहो ओकरा नहीं हमरा कही चुप लेतै नहीं झूठे के कथी लेबै कहू ना गई देखा देना बड़े बार बार बजे कोन एकरा बजनी देवी लागल सुनू है ना सुनू ना तऽ- बौआ है घर में नहीं है तो बाप है घर में नहीं है आ मतार मताइरो नहीं है कोई नहीं है कोई नहीं घर में सलाई है घर में हाँ है तो बाहर के आग नहीं लगा दू कोई है बा नहीं है तो घर में कल रहे छे तो तो कहले कोई घर में नहीं रहते तो हम फकड़ के मर जाओ तो लेबै तो लेबै नहीं तो चलो ए, चलो ए ले भाई चलो कोन ढंग के मस्त बात मर छै। है हाँ हाँ लियो कथी लेबै केना बहू के पाँजा में छह हमरा सबके बहू यदि पाँजा ने रखते तऽ तैया थोड़ि देबी ए अच्छा ट्राउजर लेबै ताहि दुआरे घर में क्यों न हो ए ई ओढ़नी केना है वो हाँ? कनी महंगा है क्या ना ओ 450 के। ओहिमे साढ़े कैला लगबै छी? तऽ 400 दऽ दियौ। 400 दऽ दै छियै। 100 रुपया नहि देबही? कथी? 100 रुपया नहि। यहाँ के है, यहाँ के बाऊ घर से लेने छी। हां तऽ कहले तऽ हमरे बाऊ घर से हो के तोरे बाऊ घर से हम देखऽ गेलियौ। हां तऽ छोड़ि दे, नहीं लेब तऽ चल। हां तऽ हे बाप बाप डिरिया तोरा कतौ तोरा बिकतौ नहि से कहि दी। तऽ लिउ ने 350 में लेबै। नहीं खोल के देखा ना पहले, घिच ना एकरा। ई वाला निकाल ना, ई वाला निकाल दै छी हम। लिया वाला आदमी ना, ई झूठे के ठकी हो। ये लडुआ हां ये ओढ़नी लै छियै? दुर्जो ललितगढ़ रंगे नहीं देखै छी। ये एकटा हमरो कोन लेबै तऽ कहू ना। तऽ जे तऽ करिकवा ने रहे ललितगढ़ कनि झक झक करत रहे। ई लिउ ना, ई कते चिकन है देखो, गुलाबी के हो गे, बड़े नीक लगै कते चिकन है देखै छियै? दुर्जो हमरा पर नहीं शोभते। ये एकटा हमरो किन दू ना। कोन लेबै? एकटा हमरो किन दू ना। कैला यहाँ के हम कैला किन दू, अखने लोक सब टोलबैया देखते कहते एकरा संगे कथी है जे एकरा किन दिए। आ लेबै के अहाँ अपन? हां लेबै, लाउ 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 ललितगढ़ रंग ला। ई कलर देखियौ। दुर्जो मसमाती रंग हम नहीं लै छी। तऽ कोन लेबै? ललितगढ़ ले, ललितगढ़ दहियो ना। या लेबै ई लेबै, ई लेबै। कोन? रुकू ना, रुकू ना, हम दै छी ना। हां समटा में कते टाइम लगे अहाँ के की पता। हां ई वाला दियौ देख। ये बड़े नीक हब, हमरा ई वाला किन दू ना। हम कारी छियै नै तऽ बड़े हमरा पर सूट करतै। हां सूट करतै, देखियो ही मर्डर नै भऽ जा। ला लो लेबै? हां या किन दै है। केहन लगै है? बड़े नीक लगै है। ठीक लगै है? हां बड़ चिकन है, लाओ 350 रुपया ला। जे बड़े ओठल काटी यहाँ क्या बो है यार? आय अहो तू ओरनी ओरी छ। कथी? अभी तऽ ध्यान देलियो हम। बड़ खराब कथी सब बतियेलियै? नहीं कुछ कथी? नहीं ना, नंबर बढ़िया लगे है। हैं केहन लगै है? केहन लगै है? तऽ हंसले हंसले कैला बरहन झटा हंसले कैला कैला हंसले हंसनी ह हैं कैला हंसले? लेबै के अहाँ जाओ, हमर घर वाला के कान फोड़बै। जब मरबो हम ओकरा कान लोल दुनू तोड़ि देबो। हंसले कैला से बात क्लियर कर। ओकरा एकटा जोक कहलियै। कोन जोक कहलियै हमरा सुना। घर वाला घर वाली वाला जोक छले, तो नहीं छले सुना वाला। लेबै कि नहीं लेबै से कहू। हां गे ओना कैला हाथ दै छै। आ उ लग गेलै या दे दियै। जा देना वनी घर है ओता घर है, जाओ पकड़ के थूरा मुगी मार। उ घर वाली नहीं छले अहाँके? नहीं हमरा कोई नहीं है, बियाह नहीं भेल है। उ कथी कहै छलिया? बोले ई किन दे है, ई किन दे, नहीं सुन लिया। तऽ दूटा भेलै। कत दूगो के पैसा खरी बचबो करब, लोल पकड़ के चीर दहो टोलबैया के हम कथी जिमा लेने छियै? गोय माय गे, कथी करै छियै? कौन दे दी? कथी के ढौआ? तऽ एकर लाउ ना। दूटा और नहीं के एकर लाउ। तब एगो साँय कहै कुछो तो कहै छै कुछो। एगो के लेबे तऽ देब। दूटा के? दूटा के केहन के? ओकरा पकड़ के आनू हम। एकरे जिम्मा लगेल कहिया? तऽ दियौ दुनू के। हाय तऽ हम किया गेलै दुनिया लोग कहते जे जिम्मा तऽ जिम्मा लऽ लेबै हम। तऽ कथी छोड़ि देबै? हम कहलियै छोड़ि देबै हम? नहीं कह नहीं देबै कि नहीं देबै? नहीं देबी। तऽ इहो छीन लेबै ला। गौया गए गौआ तो केहन के छै? ढोन देबो हैं? कथी बोल छो? ढोन देबो हैं? देखला मरद छा से छोड़ि दै छै, जानी रहते तऽ चीर दितियो। कथी रहती तऽ चीर देतियो। ऐ मारे दम हगा हगा भरायब हम ला यानी। माय गे जो पेचा पे रह से कहि दै छियै तोरा ढौआ चाही ना तऽ बैठा। कथी सब बिकायल है? सामान सब के है? बड नीक नीक। ओनी से देख ना बौआ के ओहि साइड से के है? अहाँ दाम नहीं बाजू, अहाँके दूगो ओढ़नी के चाही ना, हम 100 300 लड़ि कऽ लऽ लेबै, लेकिन हम जते दाम कहबै तते में वो ओढ़नी अहाँके बेचऽ पड़त। अहाँ नहीं बाजब दाम, दुनू के तपर पाइप दिया देब। हाँ दिया। देखिए देखिए कौन कौन हुआ ओढ़नी बड नीक लगै है। हां वो ओढ़नी नहीं ले जा ले, देखिए ना ई ओढ़नी नियान कोन दांतिए लागि जतो देखबी ही ता दांती लागि जेतौ। है देखी देखी कते चिकन तोरा देह पता यार झक झक कर। My गे कते चिकन दुल्हन जकाँ लगै छियै। रिएक्शन के ही बड नीक है, बड़ नीमन है। एगो जाके एक बार हम लेलियै, हमहूँ लेलियै या 1700 ने। आ कथी कहै एगो मनसा सेहो लऽ गेलै या 1700 के है। एगो जाके देह पर रखे तऽ मोलायम लगै है, देखी ना मोलायम बड़ी सीधा लेवल बढ़ जाय है। हां बहुते निकलत। बहुत मार्केट में जाय ना त छोरा सब यूं यूं पट जाय। हां हां ई दुपट्टा लगे यूं यूं एना गई। एक बार हमरे ओढ़ने एगो बुढ़वा हमरा मारे कोन कनखी मारल, हम छोड़ घर कपड़ा देखियो ने, कपड़ा ब्रांडेड है की ला ले ने ले। आरो कथी सब लिए? यारो जे लेबे से 1700 के ई भेला। हां आ यारो कथी लेबे? उ सब अहाँ के समझ से बाहर है, उ ल के धिया पुता वाला है। हां 1700 के ढौआ ल के the दही, बड़ चिकन लोग है लू पाई। लेकिन कलर जे है जे तोरा लोग रोड पर जेबही तऽ कहते कते स्टैंडर्ड घर के यल या। कते ढोआइ ने एमे 2000 लो दू से रख वाले 1800 जो निक है ना। हां बड़ चिकन है, चिकन बड़ चिकन भेला के दिमाग देखली गे। दिमाग तोरा त पागल छे, जब घर वाले जना कोई फकरला त रोड नहीं देखै छी, घर नहीं देखै छी, आ बाधो में डिरियाई त सुन ना उ त ठीक है, एक ढवा दो भाग जो 1700 दिया देलियो, आ बेसी नै बाज 400 रुपया छले कोने देखी कई गो ओढ़नी भेलै, एगो ओकर दाम भेलो, एकर दाम भेलो, ओकर दाम भेलो, जो कहू नहीं बदल जा। चल न चल न आ जार के कपड़ा ले जाय जाओ ये घूस घूस नहीं दे, घूस नहीं घर वाला के पहिरल छ। हां जो घूस कहने नहीं जे है 4 दिन पियन ह हम ठकी दिली दिली हमरा ठके घर के बिली मारिया खेली ना सस्ता सुभिस्ता ल लेली। हम लाख छुपाई प्यार मगर दुनिया को पता चल जाएगा, लेकिन छुप छुप के मिलने से बेटा के ओढ़नी ओढ़बे तो लोग सब लाइन मारते हैं, मिलने का मजा तो आएगा। ये ओढ़नी कतऽ से लेल हौ? तोरा दिमाग नहीं हो, देखी लोग मार्केटे जाकर बढ़िया मार्केटिंग करे से बात नहीं। हाँ गाँवे ने मार्केट आयल छलै वही ने किनलियै। गाँव में मार्केट एगो मर्दवा एगो मौगी। हाँ गुड आ चिकर चिकर के बजै छलै। हाँ ओकरे से 400 में देलकै। केहन बेवकूफ आदमी छ। हम कतऽ से बेवकूफ, 400 छलै 350 रुपया में देलियै। ओ ई ना ओकर घर वाली ओढ़ने छलै सेकेंड हैंड ओढ़नी है। अरे केना कहै छी, हम देखलियै ता। अरे गम कहिए नया कपड़ा जका सुंघी ता। आइए गम के हे आइए सुंघ के हम घमाइन घमाइन गह दइया सेकेंड हैंड कपड़ा है। केना का बेट खौकी के बेटी हमरा ठोक ले लागै। हाँ अब तो देख लिए, हम पूछलिए कपड़ा सपड़ा दिया तो तोरा पहले नहीं आबऽ चाही तो हम केना आबियै? भरि दिन छिछियाइत रहै छै तो हमरा कहै छै कतऽ जाइ छी से कहाँ गनही वाला कहीं के तो पहिले कहते रखनी ठोक कऽ तऽ भागि गेल। आँय चलि गेल छलियै। बुझै छी जे हम सुधुआ बुधुआ छी, हमरा दिमाग नहीं है तो कैला नहीं एलै हँ। आँय जो ओकरा तक नहीं आग तक नहीं आग जतऽ तऽ कहिया कथी 3-4 गो ओढ़नी आरो लेती जो बजे नहीं आ। दही सो करबी सो कैला खेल न त वो तो पड़ल है ना। हाँ त ले 3टा पति गिर ना, तीनू के पटका ना, तीनू पटको हमरा पटको नहीं आबै है त बीच में कैला देखी। एक टप 1 2 आ 6 है कते भेलै से देखी। एक टप भेलौ ए तो गिरे हमरा मिसी दू जमा जमा हे रे निर्लज्जा सब रे रे हे हम मरि जबौ। देखी हमरा खेल नहीं अबैया आ तैयो कहै छै छोरा सब सिखा दे जे लोक तऽ कहतै जे जुआ ताश खेले ही मरद है तो तो सब बात नहीं बुझे, हमार पूरा ढौआ लूटि ले तो। देखी खेलते खेलते नहीं सिखबी तो खेलते खेलते हम 4-5 हजार रुपया काल्हि खन हारि गेली, आइ हम 3-4 हजार हारि गेली। देखी ई ताश खेले लागी ना जुआ खेले लागी जिगर चाही, जिगर जिगर हो तो बैठ जिगर हो कि कैला न रहतै त खेल त 500 रुपया तो धर न त ले खसुआ के चल सीख त लेबै न। हां ले 500 या दे लियो। हां ले 500 हम देलियो तो हम दाई हम 500 ले एमे तोर 500 रुपया हो ले 1 5 3 3 5 कते होय 8 8 गो रंग भ गेली 8 गो 8 गो। देखा सो कर रे सो कर सो कर छक्का टप मत रे 7 तोरो दिन आई खराब रे टॉप वाला वो कर हो कते 6 आ 3 आ 7 8 9 आ 2 10 11 11 भेला हमर मां तो किने एक यार हमर 10 11 12 आ 13 14 15 16 17 17 गो रन। देखिए एक का टप है एक का टप ए कौन बर्ती भेल कहता समझा दे हेलो जा जा हे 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 तोर 500 हे हे रे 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 गोर लगै छै या ओथी फक्का मुठी 12 गदा भ गेली हम जबै त मारि खेबै आरो खेलबे आब हमरा लगने हेबे न करे त कथी करू त भागै से केना भागि जाब सिखलही नहीं ना पूरा ढोआ हमरा संग लूट ले ले लूट ना त पैसा देबो कहे देबी कह ला 1000 रुपया पैसा ला 1000 हां से फेन the दिए ले हां तो चलि गेलै गय मोय गय ई टाटी वाला के देखै छी 4-5 दिन से एक राति घर में नहीं रहै घर में एकरा कांठ है गोर है उज उज कुत्ता गेले नहीं गेले ना कहै है ना कुछ। ये झुमकी ये भैया के देखलियै? नहीं देखलियै। कत मर जाय है मर लहवा कहीं का। हे सुनू ना कनी खोइ जाऊ ना कनी कहू भौजी बजबै है जाऊ त कनी काम है। अच्छा ठीक है हम खोज कर घर में नहीं रहे उड़न खटौला कहीं का। जना छौरी सब नहीं उड़हर जाए तेहने ई टाटी वाला उड़हर जाए घर से कुत्ता के। चल यही बात है जे कानू केले त बुझले हमरा पति ने चिन्ह दै छै आ लुट ले छै धाय दबर कर्जा कानू क्यों नहीं करी है पति नहीं अभी तो हम सब यही बात जे पहिले हम ही सो कर। हां त करा ना। हां देख ले निमन सा जोड़ ले देखी 9 8 आ 4 कते भेल। भैया तू ये ताश खेले छ भौजी तो तकै है तकै है। हां जहन हल्ला करै छल हे गोर लगै छ बौआ गे हे गोर लगै छ तोरा हम गोर लगै छी ताश खेले छ हम जाइ छी भौजी के कह या गोर लगै छ भौजी के ने कहियही हम छोट छी तू केला गोर लगै छ वही दुआरे त छोट नम्बर कथी भौजी के कहबी त हमरा काटि देते पटकिए ताश। चुप ना त कनिका बर्दाश्त कर तो जो हम अबै छी तो कहिया कथी झाड़ा फिरै छलैया हम हल्ला क देलियै जो। ठीक है जल्दी आबह त जो रे वास्तव में मंग में हराई नहीं ले मोर बम अखन के हम के कर छ तोरा जरे हम कर मुंह में हरा छी घर वाले से तो डराता है चार मुर्गी की एक मुर्गी घर वाले से नहीं डराई पड़ै है डराई पड़ै सो करे ए ओकर नहल कुछो नहीं मिसी दो। हां सार गेम खा गेल पीछे जा मां गे हम ने ढौआ ल ले ना रुक चुप हम जाइ छी तुरंत घर रे। हां आ अबै छी ए ए फेनो। हां यबौ रा हमरो वाला हजारी लकै है। हां ठीक है जो हजारी लका केना यबौ नहीं हो त हम 10-10 दिन बाद देबो काम करबे तब ना यबै छी तुरंत। आ जी हां सार बढ़िया मुर्गा फसल की फसलै की एहन जाल में फसलै ने सार कहियो ने निकलत कि 4-5 दिन आबत है बुझले। हां सब पैसा चूस लेब तब सार के लगा देब। कते पैसा भेलो हमरा गानै छी अपन समय भगवान कते कते अथी कटगर भ गेल गे my गे। उफ ये कत बुआल फिरी छी तो की कहू घर में ना तरकारी है ना प्याज है ना फोर नहीं कुछो नहीं है। आई मर्दवा कत गेले नहीं गेले ओकरो खोजे छलियै त यानी नहीं लेते त ढौआ रहत तब ना आनबै। एकरा कहली कनी हमरा लग कमे पैसा छलै की त हम कहली उ इमरजेंसी ला राखबै। हां मर्दवा ला पैसा छलै त हम कहली ओकर से मांगतियै लेकिन भेटबे नहीं करै। जा गतो आइ छी चल माय गे एकरा खोज खोज हम पागल भेल छियै। आबि गेलियै चल कथी कहै छै चलो तरकारी नहीं है घर में ना कुछ और कुछ और वहां चल जाए। कते खाय छै ग हाथी के बेटी सन के कनका कनका के लोग खाय है। चल गमा के एक पाव सब्जी में क्या दिन 4 दिन त पुगा देली त ढौआ ला ना त चल न त आइन दै छी। हां चल न ढौआ ला के आ ग न। कोन ढौआ ये? आय मुरी देखा के देते तू तरकारी वाली गाय। आ ये हां अहाँ ल त 4-5 हजार रुपया छलै त केहन बात बजै छै एक नंबर के लवर सेट की छै त हमरा लगमे त जे ढौआ छलै सबटा हम तोरे दऽ देने रहियै। ओहि दिन आगे पंट के जेबी में हजारी हजारी हाथी देखने छलियै। दूर जो वो हाथी रे कत रह गेलै कत नहीं पते नहीं चले हमरा कहि के जैतै ना नहीं कहलकै। आय नहीं कहलकै ले नहीं आ तोरा लगमे होतौ दै छै तोरा कमा के ना। हमरा ल त एकटा हाथी है इमरजेंसी ओ कत केना ला कथी सब लेबे से कहि दे। तरकारी ल लेब सस्ते सस्ते उठा ले बुझलियै। हां सरल पाकल उठा लेबा? नहीं सरल पाकल नहीं कनी कनी बसिया नहीं रहे से सस्ता होय के। ठीक उहे 2-4 टा उठा लेब फिर ओतै हम जाइ छै रास्ता ने हटिया लग में बैठल रहबे साँझ पड़ते त भागा लगते तरकारी वाली सब वहे ना से उठा के चलि जेबै। कोड़ी बा कहीं का तो फिर ओते लेट करबे त खाना केना बनते। जा जा जल्दी लेने जा। अच्छा ठीक है जो जा। एकरा 7 मोगी के 1 मोगी वाला दिमाग है लेके जाइ छी त बराबर अखन त पूरा मुंह पर रौदा पड़ले अखनी हम कत जेबै गदिया के जखने हटिया जेबै त लोक के महंगा सामान उठा लेतै से नहीं कनिका लेट क दै छै जाइ छै छड़ा सब लगमे खेल लेबै कनिका कैला त जखने नहीं जेबै त कहते मौगी है इंतजार मरद बनै छी फिर। हां अरे चाय पी ले ले। हां बहुत टाइम होल बुझाय उ सार नहीं हतु आब। चला चला चल ले आब ए कत अखन डर भ गेला हमरा कैला घर में डर हेतै हेता तो हम गेले आब नहीं हतै डरा के भाग गेलै। दुर्जा हटिया छलैया जाय के तैला छलैया फोन केना अखनी रौदा उगले आ जेबै त महंगा पकड़ते तू आर लेट से जी पैसा लगे त पैसा नहीं ले भाई ले लियै या बेर 41 500 का सुन ना 500 लगा लै छियै आ जीत जेबै जे त काल्हि खुमा के लागे जुआ के लागे सेहो ढौआ भ जेतै आ तरकारी के तरकारी भ जेतै। अरे सुन ओहिमे से 500 ला एकटा ला 500 ला जल्दी कहि लिया धर ना 500 500 ले तोर हजारी में गोल भ गेलो। चल उठा। हाँ बन के गिदर जाइ है किधर यही बाजी बउआ सब गोल गेलिए गोल गोल गेलिए। हाँ गिर ना तो कोई बात नहीं, तोरा भाग में हो तो तोरे होतो। हाँ। हमरा भाग नहीं होते ता। हाँ। देखा दिया देखा ना देखी यहाँ पियरका वाला पहले बाजी अलौआ रानी मैं तू राधा कल ठिया छरा मिसिया टप ये का है तो ये का है तो देख दो ओकरा में ओते रंग टिप कैल है ओकरा में कोनो कुछो नहीं है। बढ़ती का होय है दिमाग में सार खेलनी अभी। बढ़ती के मतलब कथी भेल उ जीतले हम क्या तो या कर टोन के वाला कह के हमरा पहले कहला न कहले चल एक ताली आरो खेल देखा दे छो तोरा सबके हिम्मत निमन से फेंक हम अपने बटबू 500 के 500 घर बीच ने हमर वाला है। हां ले बट हम अपने बटै छी ले 500 हमरा की फेटा नहीं अबैया। गे my गे गे कते देर भ गेलै कढ़ाई में तेल है आ अखन तक तरकारी नहीं अनलै कथी हम बनैयै हमरा तो कुछो नहीं फुराइ कत लागि गेलै ई ओइते न त नक भच्चा तोड़ देबै। चल देखा हम अपने फेट लिया ले देखी तो फलास चल गेलै लड़ो जीत गेलौ जीत गेलियै पूरे पैसा राम जी के चाल देखो ए सार खेल एके बार जीतला ने देख ना अब देखे गर्मी गर्मी देखो तो चिंता कैला करता है फिर ले या 2000 के बाजी दार 2000 के बेरी। हां एके बाजी आप जीतबे त एके बाजी कते हो रे कते बाजी ले हां देखी खेले छ भैया। हां है तोरा के कहलको या वाला गेला कि न गेला ऐसा चल का त जा लड़की सब के नो एंट्री है त मर्द सब के पार्टी चली है जो ना तो देख लेब त कथि बोल दूगा त देखबे उठ चलो जो निकाल ये त मर्द है सब सब मर्द के गुरमेंटी हो या बीच में मौगी कथि कर त बड़का बाजी। हां हे भगवान जय लक्ष्मी महारानी या के बिना मारे गोपी चान फिर फसल पूरे हजारी त हमरे होए तू लहरा दे मन के बातो करे वाला कोई नहीं की कहू बहिन अखन तो परिवार नहीं आले कथी करिए केकरा गार पड़ै छी भौजी केकरा अपने सारा धुआ नहीं है ओकरा गार पड़ै छियै यहाँ के भैया के सब्जी भैया के सब्जी लाब गेलै भूख से पेट में बिलाई कुदे अखन तक नहीं वो त ताश ताश खेली हब कथी ताश खेली ह है। हां कते कते पैसा थपने से बुझबै हजारी पर हजारी 500 पर 500 गई my गे तब हम कहै छी कत लटकल ई टाटी वाला त ताश में लटकल है। हां कत चलू ना टाल ल टाल में ओकरा टाल ना फोड़ली त चलू त हमरा मोन पीते त एकरा हम चीर देबै कते मान लिए बौआ ई त धोखा देलक हमरा। देखो ये कबरतिया गया है हमरो ल कता या देखा ना त ये गधा तो ललका हमर करिकवा बड़का वाला त हमर ललका नहीं है त हमर दूटा नहीं है त हमर दूटा नहीं है हमर 9 हो हमर 8 है रे सारा धुआ त 8 भेल त हम बड़का नहीं भेला 8 9 करी छे अरे देखी सबके बाप है मिसी जो ला यार ला है देखना हम कान्हे लगबै हम गरिया भे लगबै हम कथी गरिया वो ना कतो हम तरकारी कथी लक लेबै बाप के मुड़ी लके त खेल ले गेला है त तो कला मेसा मौसी कला करै छे कला करै छे मौसी हार त कथी नहीं नहीं हार गेल हा त हमरा पैसा दे ना फेर आ पैसा 500 नहीं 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 बस पहले 1000 रुपया पैसा देनी छौ तू पहले ला तरकारी नहीं आनबै त हमर घरवाली काट तोर प्रॉब्लम हम नहीं देबो केहरा में सरत हुआ क्यों नहीं रे दुख सुख में साथ नहीं देवा वाला यह ने मर्दावा बन 500 रुपया से हेतै गमाए वाह हो रखने छी एकरा ल लहना लगैने लहना गई मोय गे वहे लहना से गहना बना लेबै। हां वहे धोछी कहलकै हमरा सब तोरा नहीं कहलियै ओकरा कहलियै ककरा कहलियै जमाई जमाई जा रुक गए जमाई जा गए जा जा देखी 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 एना ने मारे तू इहा करै छी मरद बना के कोशिश भौजी ई इहा करै छी मगे एगा पूरा जाते गए से मरद बना के कोशिश करै छी कैला आइ तक मौगी छलै से सब गोरा कहै छलै या तै दुआरे जुआ खेललियै पूरा सब छडुआ लऽ लेलकौ त जुआ खेला से तू मरद भ जइबी कि मरद वाला काम करबी जिम्मेवारी जिम्मेदारी निभाबी घर वाली के बेटा बेटी के पालबी ही काम करबी ही या पाल पालबी तू कमाए लायक छे आय मर दो मर दो मर दो आय आइ के बाद ताश खेलबे कमाई जेबी ना कमाई चल गए साउथी हमर काकी के बेटी तोही हमरा कहिए हां ये हमर काकी के बेटी नहीं है भाई खाओ के भैया मोर यार ठीक बात कहल गऊ उ आने कहती तो तोर असलियत नहीं आती हो रे काल खमा दे बेटा के करेजी ने खा लेले तो फेन या अपना काकी के बेटी ने कहबा।